तोड़ि लेलहुँ लताम, एक पनपथिया भेल। आ लताम देखियौ कतेक सेहन्तगर छै। आ सोम दिनके अगर दूगो एगोके खा लिअ तऽ अहाँके उपासमे बड़ा अथी होइ छै, फलाहारीके काज कऽ जाइ छै। तोड़ि लेलहुँ। ई जे खइयौ लताम, दू तीन टा अगर खा लेबै तऽ देहमे बड्ड ताकत, बुझेबे नहि करत जे उपास केने छी। आइ आइ सोम दिन छै। अपन लताम देखियौ केहन केहन सुन्दर सुन्दर लताम छै। आइ लताम तोड़ऽ लए चलि एलहुँ हँ। देखियौ कतेक पथरिया लागल छै लताम सबके, जे जोड़ा नहि छै। आ देख लियौ पाकल। आइ एनाहियो सोम दिन छै, आइ अहाँके उपास लोकके व्रत छनि, तऽ देखै छियै जतऽ जे होइ छै तोड़ि तोड़ि कऽ थोड़ेक लोकके पहुँचा दै छियै। लताम एनाहियो अपन गाछके स्वाद गजबके होइ छै लतामके। आब कनि रातिमे बारिश भऽ गेलैए, ताहि वजहसँ लताम अगर नहि तोड़बै, सब दिन तोड़ै छियै, टाइमियोके अभाव रहैए, तोड़ै छियै सब दिन, तैयो पथरिया अहाँके लागि जाइ छै। आ डमरौसे लताम एना खायवला नीक होइ छै, पाकि जाइ छै तऽ गड़बड़ भऽ रहै छै। नीक लगै छै डमरौसे। जे लताम भेल जे बिना खाद पानिके एना सालमे कए बेरी फड़ैए हमर गाछ, बिना खाद पानिके छै। अगर वास्तविकता गप छै, एगो लताम खा लिअ तऽ एनर्जी बहुते देहमे चलि अबै छै। ई स्वच्छ चीज भऽ गेल। एना लोक सबके, किछु किछु लोकके कहनाम रहै छै जे सर्दी भऽ जाइ छै, लेकिन सर्दी नहि होइ छै। सर्दी किया हेतै? सीजनके ई फल छै। जकरा फड़ै छै ओकरा नहि नीक लगै छै, आ जकरा गाछ नहि रहै छै ओकरा अहाँके बड्ड सुन्दर लगै छै। एखने हमरो गाछ नहि रहितै तऽ हमरो नीक लगितै। लताम देख लियौ, तोड़ै छियै सब दिन। आब कतऽसँ एते खसै छै, पथरिया लागि जाइ छै दलानो सब पर। पूरा दलान सब पर देखियौ कतेक पथरिया लागल छै। आ ओकरा एकटा के काज लागि जाइए अहाँके बीछ बाछ करऽ के। देखियौ एनाहिए तोड़बै, डाली भरि तऽ तोड़बे करबै। आ एनाहियो सोम दिन छै, कहिए रहल छी, श्रावणके सोम दिन छै। आ सब डमरौसे डमरस खायमे नीक लगै छै। जिनका सबके दाँत छनि, डमरौसे लताम खायमे, पाकल सब नहि ओतेक नीक स्वाद, पैंसो जकाँ लगै लगै छै। तहन तोड़ि लै छी जतऽ जे छै। हे देखियौ कतेक पाकल छै लताम। जाहि डारिमे देखियौ खाली पाकले पाकले। साइज तऽ बड्ड पैघ पैघ छलै, आब छोट छोट साइज भऽ गेलैए। अपन गाछ के लताम देखियौ कतेक सुन्दर सुन्दर। अगर जिनका इच्छा हुए खायके तऽ पहुँचायब तऽ नहि, लेकिन घर पर आयब तऽ जरूर लताम अहाँ सबके खुआयब, स्वागत करब।